My हाँ तू जे हमरा रोकैत रहै छै बुढ़िया एक दिन हम तोरे से बढ़िया से झगड़ा करबो हम कहता गे माय गे कथी दिन गड़ गेल गे देखै छी पीत खीस में ई मौगी जे घर में किच किच करै छै तऽ हमरो कुछ न कुछ भऽ जाइत रहै एम्हर या तऽ तू एतऽ या तऽ कर कर झर झर नहीं कर कहै छियौ तऽ जखन तखन घर में हमरा साथे ओ झगड़ा करैत रहै छै आँय देखी खाय ला मंगबै तखनो मोबाइल देखैत रहतै कहतै रुकू न रुकू न अभी काम काज है खेत में खेत लग जाए लगे दूटा बात कहली तो उल्टे हमरा पर चढ़ के बजल आ तब तू हमरा रहे छै कहैत रहे छोड़ दे ना छोड़ दे बुढ़िया एक दिन ओकरा हम कपार फोड़ देबो हम ना तऽ कर कर झर झर ओइला नहीं कहै छियौ करला से कुछो बिसा जाइ अब हमरा घर में तोरे कथो तो हम केना जियब रे कर झर झर नहीं नीमन होइ छै तोरा बौआ। कहियो हम एहि मोटकी से बियाह नहीं करबे तऽ बौआ रे हे अकेले करै छी तऽ एना होइया ऊ होइया एम्हर या ना बुढ़िया ये तो बजर खसुआ दलाल बाटे उसे कोई पर सुनर संस्कार अब संस्कार से भरल है देह ओकर संस्कार से भरल ई कांड होता तऽ कैला घर में हरदम किच किच करे छौ खाना बनबेला किच किच घर में बिछान तिछान करेला किच किच हमरा कहैत रहे वो अथी कऽ दियौ तो तो कैला करबे ऊ कर दे ओकर बाप कर दे बतार कर दे तो कैला करबे ओकर काम तू एक दिन हमरा फ्री छोड़ दे ना घर बंद कऽ के नहि हम थुरि देली बने से तऽ फेर कैला गे हम हाँ तो घर बंद कर के थूल आय के घरे आय अरे बात क्यों नहीं बुझाए के है ए मेहमान हाँ केना छी ठीक छी ठीक छी अहाँके केना हब ए हमहूँ हीरो जकाँ छी हाँ से तऽ लगबे करै छी आ भैया नहीं घरे कोई नहीं घरे न भैया है न माई है नहीं बुझाए घरे के आब तऽ मौका पर चौका मारे देबै आइ सब अपना मन के बात कहि देबै एकरा से आइयो फाइनल कर पूरा बात कोन बात कहै छी यो मेहमान फाइनल धक तेरी के सातो जन्म में तुझे तेरे साथ रहूंगा यार मर भी गया तो मैं तुझे करता रहूंगा प्यार सुनू एगो बात कहै छियौ हाँ कहू ना आ कान खोलि कऽ सुन लू ये सुनते छी कहू ना अहाँके जे नामे देबऽ हमरा परेशान कऽ देलक ओहि चलते हम डिसीजन ले लिअ जे हम दुनू आइए भागि जाइ छी चल आइयो भगबै ये गमाई गमाई गे ई बात हम कहिया से सोच छलियै कि कहिया हमर नंदोसी ई बात कहते सुनू मौका ये है घर में क्यों नहीं चलू 9 2 11 बजे छै बुझली अभी क्यों है वो नहीं करे हाँ ये सही बात कहै छी छठू राजा हे उमर दवा चढ़बो नहीं है घर में आ बुढ़ियो ना है जाओ ना जाओ ना जल्दी जल्दी जेल में क्या करे सामने जल्दी इहे मौका चलू ना हूँ घर में हम नहीं जी हम तो छिए नहीं क्यों अच्छा देखू देखू सड़क पर देखू जल्दी आओ हमरा डरो लगे सार भने ओहि मौगी के छोड़ दिला हमरा परेशान करके राख देले रहल टाइम पर खाना नहीं बना के देत रहल हमरा एगो हमर घर वाली है जे राठा लेका सुखाई टटाइल पड़ल रहिए घर में आ एगो हमर सरोजनी जे है पूरा गाल फूलल फूल एकदम हमर पाली दुबे जी का लगी ये आओ ना ये आइली ये ए चलू नंदोसी जी नहीं नहीं नंदोसी जी ना हमर छोटू राजा जी हाँ, चलू छोटू राजा हाँ, हमर हमर पाली दुबे हाँ, चलू ना कोई चल आते भागू ना गाड़ी ये हम कथी? कहै छली घर यो हमरा बेकार ल ल जाइ छी कथी कहतै एक बात कहू अहाँ बड़ खराब आदमी छी जतरा कहलनि से रास्ता पर आयल छी तब ओहे मानि लू कथी कहलकै कि भैया भौजियो के लऽ के अबै तऽ यहाँ नहि जेबै ये बुझलिए भौजियो के ला के आबऽ के लागी काम तिहार रही तब ना जाय में निक लगी तऽ पूरी एते गरम है जे पूरे माथा गुलगुला देलक चलू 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 काम के घड़ी काम काम के घड़ी तब ना तऽ कोई रहला बचबित आ सुनू हम कह दै छी जायब आ पूरी तुरी सबेरे निकल जाब ओहि जैसे से हम कह देली आबे देती तब ना मैं मेहमान जी जाइ छी अपना मन से आबे देती अपना मन से तब ना आबे आबे तऽ ओकरे मन से ना वही सब दुआरे हम नहीं जाए चाहे छली अच्छा चलू अहाँ के तऽ बुझाइत रहे खाली अपने नहीं रह जाए ये नहिरा क्या हुआ कर फर्क है ना कथी कहल की मेहमान जे भैया जेना ने तेना यहाँ दुनू प्राणी अयबे करबै से हमर सब मेहमान भाई आ यहाँ सब नहीं अभी तऽ कथी कथी कि हमर ससुराल से कोई ना अलै लू अहाँ से हम जीत सकबै कखनो अहाँ से जीत ये एक बात कहू हाँ अही तक के चलू शॉर्टकट अरे अरे रास्ता चलि जाइ छी कथी जाबी नदी होइए एहि तक के ओहिए लचको है बनल अही तक के पार भऽ जाइ छै तऽ ओहिए जायब जायब ताले ओहि गाममे ठेक जायब आया तो बस नहीं पकड़बै हाँ तऽ अहिए बस पकड़बै ऐसी को कि ऐसी को पुला हेलू तऽ फेनु पैनी हेलू तऽ पोखरीके मुहार पर तक के जाउ ओहिसँ बढ़िआँ लचका हेलू आ चलि जाउ चलू अहाँ ओहि रोड दने गेबे नहि केलै आउ। कोन अरी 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 रास्ता लऽ जाइ छी ये हम बैग लेके थाक गेली लाउ ना हम ढालै छी मुड़ी पर आउ ना चलू एहि दके तऽ गाँव पड़ी छै। हे एहि दके चौरी रास्ता पड़ी, एहि दके चलू। चौरी रास्ता में हमरा डर लगैत रहिया। बाप रे, तो भगै छी तऽ कथी गाँव में भगबै यहाँ? यो एहि दने केना जाओ, जूता उता लगा के थाल उल मारे होती पानी खींची में, आ सांप से हमरा डर लगे बड़ी, हम नहीं जाब जंगल वाला रास्ता में। ये नंदोसी जी, अहाँ हमर घर वाला नहीं छी अभी ता, अभी ता नंदोसी छी, भगै छी, कोनो अथी नहीं करे जाय छी। गाँव में जब त लोग देखती त कथी कहते? चौरी में जाए तब ने लोग नहीं देखते। हाँ ये हम तो बिसरे गेल छलिए, गाँव में जब तो देख लेते ना। ठीक है आई माँ, चल चल चल। बात करे के टाइम नहीं, जल्दी निकलू ना। हाँ धरू ना। देखी देखी देखी, जूता खोल छी, बड़ महंगा जूता है। ये भागे टाइम होते न। आह चल न माय, कते रहे छै कहैत घास कटब घास कटब, बहुत गेले काटि लेले आब। चल हाँ तऽ चल ना। आ फेर बाजारो पर जाइके खाद उद लाबऽ पड़तै, बुझली कि नहि? बेरिया में फेर खेत पाइप के खाद उद मारऽ पड़तै खेत में। हमहूँ तऽ वहे सोचै छलियौ से चल घरे मारे। देखै छी उ सब छीट लेलकै खाद, देखै छी पानि तानि पानि के रखने पूरा ढटने पानि, आ साफ अपने खेत बाकी उ खाद मारे के लेल। ये तऽ हम सब तऽ हूर करिते करिते हमरा घासो नहि भेल। चल चल बेरिया में एते घास करिए, चल। भूर सब चलो मारे। चप्पलो लेबे के बिसरि गेलियै। चलो छोड़ो चप्पल लेने। या अरे बा हाँ ये छोरी चंदा ये के है? एकरा से कते बैग तक लके भगै छौ दादा। अरे बा my, हाँ ई मेहमान ह, आ ई कते एकरा साथे भागल जाही बैग तक लके। अरे बा सर केना भगले, सब के एक जगह केना टकरा गेल ऊपर। गे मौगी गे, तू मेहमान साथे कतऽ जाइ छी गे? के बोल ना। नहीं कतौ, नहीं कतौ। मेहमान कथी कहलकै से बोलू हमरा घरे कोई नहीं करे धरे वाला, से कनका चलू ना, तो ओइ ला नहीं छली कोई घरे, तो हम कहलिए कहि देबी फोन करके चल जाइ छी। आइए घर वाला के पुछबो पाछबो नहीं कैले, आ नंदोसी जोरे बैग तेग टांग का हिन देलिए। सर कोन बहाना लगाऊ दादा, हो दादा सर बेटी बेटी हम भजाब, कोनो न कोनो बहाना लगाए पड़ते। यही ई छोरी है ना, ई एक नंदोसी ओकरा जोरे भागि रहल है, देखै छी बैग तेग लेने है। लाज के बात हम कथी कही। ये एकरे जोरे दिन रात रहे छली फोन पर बतियाइत। हाँ, मेहमान जे कहैत रहला एकरे दिए इहे सब, इहे एक नंदोसी साफ देखे न लगे छै कि हम गे my, गे my, गे दैया गे, ई कुलक्षणी नंदोसी जोरे फसल, तब हमरा बेटा के नहीं गुदा नहीं ना हमरा। रे बेटा रे मार ना, कथी तकै छै? ई हमरा बेटी के दुख दे। गे ओके कतऽ जाइ छले? नहीं कतौ। ना ना भले मार ही मार दियौ। सार ई सार नुकाइ छै कतऽ? रे सार बोल ना, साग गर्दन। बाद लागि जात महाराज। ये गोर लगै छी। भैया गोर लगै छी, छोड़ दू। सरोजनी हमरा बड़ पसीना बा, ओहि के चलते भगैत रहली हम। अहाँके बहिन बड़ दुख दैया हमरा, दिन राति झगड़ा करैत रहैया। रे सार तू हमरे घर वाली के लगे भगबे, तू हमरे घर में टका डालबे, तू सार मेहमान छै के कथी रे सार? सार भैया भैया के सार। मेहमान छोड़ दे। हे हम कथी कहै छी मेहमान ओकरा छोड़ू, अहाँ अपना घर वाले के कनी समझाउ। उ तऽ जेहन तेहन आ उ न कटौ कि केहन भऽ गेलै से नहि जान, हम नहि जानै छलियै हमर ननैद ननदोसिया जोरे फँसि जेतै। यौ मेहमान, हम की जाने गेलिए कि रास्ता पैरा ई हमरा देखे पड़त। दुनू प्राणी कते बने हंसी खुशी से खीर बनलकै या पूरी बनलकै, कहली जाइ छी हम बहिन होइए सनेश दे आयब। हमरा की मालूम कि रास्ते में जाइ छी सब खिचड़ी पकाय। ए my, कथी मुँह तकै छै? मेहमान सबके लऽ के जो, आहू मौगी के लऽ के जो, बुझले कि ना? हम एकरा साथे फरियाबै छी। जा जा जा, चल ना, चल ना। चल मौगी। चल। भैया हमहूँ जेबै। रे सार तू कतऽ जेबै रे सार? तू तऽ हमरा घर के तऽ बदनाम कऽ के धऽ देले, आ तोरा हम घरे जाय देबो। आइ दिन से जे हमरा घर पर टंगले टपले ने तऽ गोरी पांग देबो सार। भाग, भाग, भाग। सार केहन केहन भऽ जाइए। हाँ तै मेहमान अलै, कहीं घरे जाय पड़तै। चोरी भाला में। सर की सोचले रहलियै कि सखी भऽ गेलै। हम कहैत रहलियै कि यही माँ नहीं जाओ, चलू रोड दने, रोड दने जे जाइत है ई कांड नहीं देखे पड़ते हो भगवान। तब आदमी सब कहै है कि 6 महीना के रास्ता जाए, ई 3 महीना के रास्ता नहीं जाए।